तुम्हारा क्या काम है ताली मेरे मारिए, ताली अंगना मारिए। में बाप रे बाप। तुम्हारा क्या काम है मेरे अंगना। अरे बाही पूरा बैया रे नदी हो हो। अरे बाही पूरा बैया रे नदी, अपवनवा करे रे सोर, असैया के तोरल कारे देहिया, अरे राजा के तोरल कारे देहिया, दरदिया होला बड़ी जोर, असैया के तोरल कारे देहिया। फुटका, शांति से चल ना, चल ना शांति से। कुछ हो जाए लेकिन तोरा पर हम नहीं रहबो त नहीं रहबो। चल। अरे हमरा कथी ला यहाँ मारे छिका? आय कथी ला मारे छिका? ए क्या सुनर तम सिंहार पटार केने छी? आय क्या सिंहार सिंहार पटार केने छी आप? यह न मोगिया हमरा किस्मत में बथा गेले। केन केन घर द्वार आबै छै आ केन केन घर द्वार के हम छोड़ देली। वहां लड़का सबसे प्रेम क क के छोड़ देला। कोन फुटा हमरा किस्मत में चले ले, हमरा किस्मत में चले ले। जा। हमरा माय बाप के कथी रहे आंख में धोले ने कथी नहीं से नहीं जाए। अरे तो मेरे में क्या कमी है? आय क्या कमी है? तुमको तो हम खुश करके रखबे नहीं करते हैं। तोरा में सबसे बड़का कमी हो कि तू मर्दावा ने मोगी छ मोगी आ कमी कहै छै सब में तो तोरा कमी हो, तू मर्दावा छेबे नहीं छी। अरे बात ये है कि मैं ज्यादातर जो है किन्नर के साथ में रहती हूँ ना, इसीलिए हमको उसी तरह का एक्टिविटी। देखी तो तो एक दया केना करे छै के माय गे माय, करे छै या लाज लगैया हमरा। आय रे बा, तू करे छै लाज हमरा लगैया। लोक सब देखैत त की कहैत अरे त लाज केन कौन भऽ गेलै। बात के लगता है? आय लाज कौन बात के लगता है? मैं तेरा पति हूँ, तू मेरा वाइफ है, बुझा कि नहीं? नहीं तो और क्या दिक्कत है? और क्या दिक्कत है? कथी कहली? हम तोर के छियौ? मैं पति हूँ, तू मेरा वाइफ है। तू हमर पति छी। एहन पति के हम चूल्ही में नहीं लगा देबै, एहन पति के कोढ़ी ने फुटा देबै। आ पति बनै छै मुंह कान तऽ लगै छै चोहर माने जकाँ। चोहर कुत्ता कमीना कहाँ के। ये सिंहार पेटार केनाइ कोनो खराब बात है? यही कहियो खराब बात है? रे कोर फुटा, तोरा से हमरा बाते करनाइ बेकार है। चल हम माई के कहबै सब बात। तोरा हम कथी कहियो? चल। माय बोल रहे हन कि से पूरा डिब्बा डिब्बी सब आइ साफ करके रखिए, अगर गंदा देखबै एको रत्ती तऽ तोरा बहुते नका बात कहब। कऽ दै छियै साफ आ केना नहि करबै साफ से ने। आ बोल के गेलखिन हन काम धंधा करे ला गेलखिन खेती बाड़ी देखे ला, तऽ की करिए? खाना पीना तऽ करिए लेलियै हन। आब डिब्बा सब साफ कऽ के सैत के चूल्ही घरमे रखाबै छियै। कते घिना जाइ है डिब्बा डुब्बी सब से नहि जाइ, तुरन्ते तुरन्ते साफ करैत रहै छियै। आ बात जरना पर खाना बनाबै छियै ने। कनिया। हाँ माय। कहलियो घर के काम काज भऽ गेलो? हाँ हो गेलै। माय गे माय, थकि गेली है। की कहै छ, तते दूर नहि गेली भैंसी चराबै ला से डाँड़ पीटी ऐठे है। कहलियै कि से ई सब छोड़ा, जाना कनी चाय बना के ले आवे ना, माथा में बड़ जोर दर्द। चाय पीथिन? हाँ जा, हम भैया जाइ छियनि बना के लाबै छियनि। जा, बैठथिन जल्दी जा। यहीं पर, हम आबै छी चाय बना। अच्छा ठीक छै, जा ओरिया के। की करतै ओहो बेचारी, छोट छोट कद के छै, केना तेना ओ बेचारी घर के काम काज कऽ लै है, नहि तऽ ओकरा से केना काम काज होतै? आय घरो के कनी मनी काम करे पड़ै है, बनो के काम करे पड़ै है, माल जाल से देखे पड़ै है, कुट्टी सानी से करे पड़ै है। आब लऽ जेतै अपना। की कहब, एगो बेटी छलक हँ दर दुनिया में, ओकरा बियाह शादी कऽ देली है। अपना भगवान भगवती करे सासुर एनाही रसै बसै। लेकिन बहुते दिनसँ छौड़ी फोनो नहि केलकै हँ, पता नहि ठीक है कि नहि है, ओहो चिन्ता लगल रहै है। आ मंगलाके तऽ भेज देलियै काज पर, ओ छौड़ा गेलै हँ काज पर। भगवान भगवती करै छै ओनाही काम काज हमरा बेटाके लगल रहै कि हमर सबके रोजी रोटी चलैत रहै। की करियै, असगरुआ कमाइवला है। घरवला छलक सेहो छोड़िके पोता भागि गेल, गेलै कहाँ, मरलै कहाँ, जरलै। बेटीके दुख से झेलके बियाह शादी कैली, घरे घरे खाना पीना बनाके। आब असगरुआ छी तऽ असगरुए नहि तऽ ने रहब, की करब? गे माँ, गे माँ। बोललियै? की भेलौ गे? किया कनै छै? की भेलौ? गे केन मग मेरा सबरा बियाह करवा देले गे। मौगी मेरा से गे लड़का जाय दिन आयल छलै बियाह करे ला, ओहि दिन कते सुंदर छलै हँ। तोरा हमरा एते सुंदर लगै छौ? तोरा कला नहीं सुंदर लगतौ? हम त बेटी छलियौ, माथा पर के बोझ छलियौ, त हमरा मन से करा देले। दाय देखी माथा पर के बोझ ककरो बेटी नहीं रहै है। ई गांव समाज के चलते है बेटी के शादी करे पड़ै है। आय तोरा तो पते हौ, तोरा बियाह में कते रिनिया महाजन भ गेल हमरा अकेला। मर्दवा मर्दवा जाकर लगी त नहीं है, हमेशा बुझाई छै के मौगी है तेना हमर सबटा अरे सिंगार ये पेटार राजा कऽ लैए। मत जा दूर, अरे परबल बेचे जे भाई भागलपुर। ए राजा मत जा दूर, परबल बेचे जे भाई भागलपुर। देख ले, गे दाय, देख ले अरे के दबा। परबल बेची बेची टिकमा गढ़े भाई, टिकमा पहिर में जरूर, अरे टिकमा पहिर में जरूर। ये राजा मत जा दूर, परबल बेचे जे भाई ये भागलपुर। छाप लगा पहुना कथी पेड़ के हम चले। कथी छापी ऐसे देखी, तू कहै छै बड़ नीक से हम बियाह कऽ देलियै, बड़ नीक लड़का से कऽ देलियै हो, देखी केहन से कऽ देली। माई जी किन्नर कंपनी में ज्वाइन लिए हम, किन्नर कंपनी ई में। कथी पहनले छथिन? उसमें होता क्या है कि ट्रेन में जाते हैं ना, हाँ। तो एक बार जो ताली मार देते हैं तो 2000 रुपया ढाई सौ आ जाता है हाथ में, बुझे। गे माय, गे माय, यो पाहुन यो, यो अहाँ नाक कान हमरा कटवा देलो। आय ई मौगी वाला वेशभूषा बनल। देखी त ई लोल ठोर रंग के जते हमें सिंगार पेटार करे छै तना भरलो भरलो पाउडर जाय एके दिन में खत्म कर हाँ दै छै। हाँ, तो तुम्हारा क्या मतलब है कि जाए हम दिहाड़ी कमाने के लिए 500 रुपया 8 घंटा खट करके। अरे कर फुटा देखी, लेबरे देखी। मजदूरी वाला काम करते लेकिन मर्दा बाजा करैते। एक तोरा पैसा में रुति छुछी लगा दियो, उ पैसा दो हमरा से नहीं 3 चाहिए। घंटा मात्र ट्रेन में रहते हैं, वाह। 4 से 5 हजार रुपया हम यौ कमा के पाहुन, चले आते हैं। कहली की बुझलियै, अहाँ जाइ छी ट्रेन में छक्का बन के हाँ ताली हाँ बजाबै हाँ छै तऽ 2 रुपया कमाइ छै। लेकिन की कहू, गांव समाज के लोग जे सुनतै कि बमावाली के जमाय मौगी मेहरा है तऽ लोग सब हमरा हंसत दूसत। ई मौगी वाला वेशभूषा बनेले छी, नहीं नीक लागे। जा ई कथी करै छथिन? हंस दूस के क्या करेगा, हंस दूस के क्या हाँ की करेगा? करते हंस दे, लेकिन आई कर फुटा पर हम नहीं जबो त नहीं जबो, चाहे जे हो जाए। अरे हम सासू मर में कट जब लेकिन नहीं जबो आप एकरा अपना पर। बेटा बेटी को कहिए कि कौन चीज के दिक्कत होता है, हैं? अरे हमरा तऽ कुछ समझ नहीं आबै है, यहाँ मौगी मेहरा बन के लिए है। My गे my गे, ये गांव समाज के my. लोग जे देखले होत। चाय लू। ला। सरोजनी जी। गिदाय गिदाय। गोर लगती है खुश आपको। रहो निमान, कते गोर सुंदर लागै लागै छी। हां बाप चाय रे हम बाप। कथी पीऊ? आइ बुझिए कते शौक सिंगार करके एलै, हमरा तऽ करेजा जुड़ा गेल। देखली गोछा के केने करे जरूरत है, ई धोती ई त बुझाई छै कि हमरा रंग केने में बियाह हो जाए। देखे नै छियै कथी बन के एलै है। My I काल्हि के फैशन है। मेरा ई तो सास मर्दाना आपको प्यार बेचारी तारीफ किया है। हां तो घर नहीं जाबे एकरा साथे। गे पैसा गे, दे। कल हमरा हमरा खोली के घर वाला। हम नहीं खोलबो, हम एकरा पर होबे नहीं करबो, हमर बाबा पर जमा, चले। निमान केकर वाला बनियान पहिरले छै, बहिन वाला? बुझिए, अरे बहुए वाला है। ओ दाय वाला पहिरले छै, बड़ हाँ। सुंदर। पूरा निर्लाज भऽ गेलै, निर्लाज भऽ एक गेलै। वो सिंहार पेटार में सब दोनों आदमी my काम चला नंदोसी लेते तऽ हैं। कनी मजाक तऽ नहि करू। ननदोसिया तऽ एहन एहन बात पूछबो आय, एक नंबर के ई सब निर्लज भऽ गेलै है। अरे काम कोनो होता है लेकिन दिक्कत नहीं ना आपके बेटी को देते हैं। भाई, हाँ? ई सब अरे खोल। सोम के अंडा मंगल ई के सब जो है खोल। मुर्गा। हे, हे, खोलू ई सब, ई सब नहीं निक लगे। देखो तो ई कथी पहन लेलिए, डोरियो बाने के अहाँ के ढंग नहीं है। आय एकर या गंजी खोला था। अरे हम खोला था तो गंजी। साड़ी से ब्लाउज पहनते हैं ना, ससुर आए थे तो डोरिया ये पैंट पहन my लिए हैं। हिनकर बेटी के बुझे। निमाने ने कमा के खिलाबै छै। हमरे हाँ? साड़ी साया ब्लाउज पहिनै छै घर पर। जा जा। जब देखी रे ओ बउआ, साला साहब, ई कथी पहन के नमस्कार चलल छी? नमस्कार नीके नमस्कार। रहू। ये केल कोन वेशभूषा बना लिए यो? हाँ आए बुझी बुझी, ई केहन वेशभूषा बना लेने मोगिया केहन वाला खोज मोगी के वाला। लैला मेरे पिया? अंगना में तुम्हारा क्या काम है, ताली मेरे मारियो, ताली अंगना मारियो। में बाप रे बाप। तुम्हारा क्या काम है, मेरे अंगना में। नीक लगै है। अरे जिसकी हमरा बीबी कथी कहै छोटी, छै, हमरा कथी कहै अरे छोटी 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 छोटी, अरे जिसकी बीबी छोटी उसका भी बड़ा नाम है। अरे कोरा में उठा लो, खसुआ। ये अरे गोदी में सरोजनी काम छलैया। अरे कोरा में उठा लो बच्चे का क्या काम है, कोरा में उठा लो बच्चे का क्या। ओकरे कर फुट्टा नोचे छै कल हमरा अंगना में आके। है अहाँ निर्लज भऽ गेली, बेशर्म पतित भऽ गेलियै। दबा देलकै गे, दबा फेर को अहाँके देलकै। लाज शर्म होय कि नहि? गाँव घर के लोग सब देखते तऽ की कहतै ने? आँय, की कहियो तोरा, आ बता केहन जमा तू खोज बड लेली? कहै छलै कि मौसी बढ़िया लड़का खोजने हौ, आ तू जेना जेना कहै तेना तेना करल के भैया। हम नहीं जब एकरा पर त नहीं जब कुछ हो जाए। अरे कोई नहीं बोलेगा मेरे सामने, मेरे कौन बोलेगा? बुझी। उसको मैं खरीद लूंगी। हाँ, देखा कि नहीं? आगे हाँ। लड़का देखै ले गेल छलो मम्मी, मझला भुटबा कक्का गे, आ ल एलो मर्दाबा के बदला मोगी मेहरा छक्का गे। जमाई गे नीक माई। लगै। ये नीक पाहुन- लगै ये हौ। पाहुन हमरा छक्का नहीं कहिए, किन्नर कहिए, किन्नर नंबर 1। सुनू ने यौ पाहुन, कहली की हाँ। हे, अहाँके गोर लागि के कहै छी, ई अहाँ ई जे लेवाज पहिरले छै एकरा हटा दियौ आ मर्दाबा वाला लेवाज में आ जाओ, किया कि हमरा नहीं गाँव में- माता जी, मैं ऐसा काम नहीं कर सकती, काहे कि हमको गुरु कहा है हाँ। कि आपको इसी कंपनी में रहना है जिंदगी भर, है ना। अगला महीना आप सर्जरी करवा करके, है ना, आप पूरा लेडीज बन जाइए। हाँ तो ठीक है, लेडीज जाइए, बन जाइए, हाँ, तो हमरे बहन को छोड़ दीजिए, दूसरा से जाओ, कर तो दीजिए। अहाँ दोसर जाइए। बहू खोज। 1.5 लाख रुपया जरूरत पड़ता है ना। अच्छा तो 1.5 लाख रुपया हम दू? तो दियो ना, 50,000 कम से कम देबै ना। 1 रुपया नहीं देव, 54 नहीं यहाँ के देव। चल निकल यहाँ से, बुझिए। निकल यहाँ से। निकलू एतऽ से। हम अरे बेटी के उसमें दोसर ज्यादा बियाह- रुपया है, आपको बहन के कोई दिक्कत नहीं होगा। जो ही नहीं है। पर फुटा हम जइबे नहीं करबो तोरा पर। हम बेटी के दोसर बियाह कऽ देबै। हम माय जिंदगी भर ई अपने यहाँ बेटी के रखती। हाँ, रखबै अपने। बस लेब हम तोरा से, हम तोरा पर जइबे नहीं रख करबो। केते सुंदर घर वाला है। से कह दियो। अब बेचारा के जे धंधा है, अरे, चले कमा जा, के देता। चले जा वहीं तक। तो रहो जिंदगी भर। माय के नहीं रहे। अरे, ये बड़ा कला है, मैं हमेशा कला की पूजा करता हूँ। अरे पग घिरु, पग घुंघरू मेरा नाचे, ता धी धी ता धी धी ता धी धी ता ता, ता धी ता धी ता ता धी धी ता। ओकरा कर फुटा। हियां पर कोन ऑर्केस्ट्रा होइ छै से नचै छै, आ हियां पर कोन पैसा मिलै छौ तोरा? ये दाय अहाँ के सिखाबैया। देख, हाँ, तऽ अहाँ जाउ ना। एकरा ए, देख। एकरा साथ एकरो बहाली कऽ दी। हाँ, बानर के हाँ, जरूरी पड़तै ने हम मदारी गया, में, हम कैला उहो जाब। नाचतै, इहो नाचतै। हम जो, अपने एते बानर के जरूरी पड़तै, जो कैला ओकरा साथ जाब, रहि। अरे सरोजनी तो बेजोर रहेगा मेरे हाँ, साथ। लऽ जाउ, चल लऽ जाउ। दूर जाओ, केहन बात रहै छै, अपना बहुत समझबे नहि करै। एकरा छोड़ि दियौ, एकरा लऽ जाउ। हाँ, हम तऽ दोसर बहिन के बियाह लेके कऽ देब। अहीं रहू। हम दोसर बियाह हम कऽ लेब, बहिनो के कऽ देब। लऽ ठीक जाउ, है। लऽ जाउ। इसी को मैं ले जाऊंगा। लऽ जाउ, हमरा तऽ कहिते जरै छलै। लऽ बाय जाउ। बाय, मैं चलती हूँ। हाँ, हाँ। ओके। लऽ जाउ, जागी। बज्जर खसे दुनू गो के जोड़ियो माछ खाइ छलै, हाँ, बुझली? सही बात कहली। हमरा में तऽ जोड़ी माछो नहि खाइ छलै, आ दुनू पग पग घुंघरू बान्हि के नाचते मीरा, सही ओ अपन बात ठुमक कहलै। ठुमका लगेतै भुटिया मौगी। हाँ, नीक ओकरा कहली। साथे सबसे नीक हे, भेल। गे छोरी, एगो बात तोरा कहि दै छियौ, उमर दादा के फोन तो नहीं तौ तो फोन तो नहीं उठाइए, आ तोरा ओकरा से तलाक दिला के लड़का अच्छा खोज के बियाह शादी कर देबो। हम त ठका गेली, हमर बहिन की रहतै तैसे के बहिन हमरा से गद्दारी कक्का कर। जे गेल रहो देखे ला, हाँ। मझला कक्का। सब अपना लेल, सब खोज बात देलकै कर। मर्दाबा हमरा ठका। सबके लऽ गेल रहो, पीखा के चल, नहि देखल। चल बच्चा हमर खैबो पीबो छोड़। नहीं कलक, चल।